मधुबनी के स्थिति लिंग अनुपात के मामला में बहुत ही खराब है। मीन्स 1000 पुरुष पर मात्र 805 महिला जन्म के समय में हमरा सब आबि रहल छै मधुबनी में, तो बहुत चिंताजनक बात है। आ ई 17, 18, 19 के रिपोर्ट के आधार पर 20 में रिपोर्ट एलै, तो अगर अभी हमरा सब लगातार काज नहीं करबे तो फिर 24 में जो रिपोर्ट एतै तो पता चलते 1000 पर 500, 400 आबि गेलै। मीन्स हरियाणा पंजाब वाला स्थिति, राजस्थान वाला स्थिति भऽ जेतै। जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। जीवन के सबसँ महत्वपूर्ण चीज जे छै स्वास्थ्य, ताहि पर आइ बातचीत करऽ लेल हमरा सब संगे मधुबनी जिला के civil surgeon doctor Sunil Kumar Jha छथि। हुनकासँ बात करब और किछु प्रश्न जे छै हुनकासँ पूछबनि और तकर जवाब लेब। डॉक्टर साहब, ई जे अल्ट्रासोनोग्राफी के केंद्र के अहाँ सब जे जाँच कऽ रहल छलियै, मतलब छापेमारी कऽ रहल छलियै ओहिपर, तऽ से कार्यक्रम चलि रहल छै या फिर बंद भऽ गेल? नहीं नहीं, बंद किया हेतै तऽ मतलब अभी तऽ शुरुआत छै। शुरुआत छै मीन्स 3 महीना पहिने से अभियान शुरू केलिए, ओकर बाद रिपोर्ट एलै कि मधुबनी के स्थिति लिंग अनुपात के मामला में बहुत ही खराब है। मीन्स 1000 पुरुष पर मात्र 805 महिला जन्म के समय में हमरा सब आबि रहल छै मधुबनी में, तो बहुत चिंताजनक बात है। आ ई 17, 18, 19 के रिपोर्ट के आधार पर 20 में रिपोर्ट एलै, तो अगर अभी हमरा सब लगातार काज नहीं करबे तो फिर 24 में जो रिपोर्ट एतै तो पता चलते 1000 पर 500, 400 आबि गेलै। मीन्स हरियाणा पंजाब वाला स्थिति, राजस्थान वाला स्थिति भऽ जेतै आ बहुत खराब स्थिति। ये अभी हमरा सब अल्ट्रासाउंड के मामला में तो जस्ट मीन्स अब तो कल से कल कल एक रैका पंडौल राजनगर के मुखिया सबके, मुखिया जी सबके संग बैठक छै रामपट्टी में, वहाँ ई सब सब हमरा सब रिओरिएंट करबे कि आप लोग अहाँ अपन गाँव में जाकर पूरा सबके मीन्स ई शिक्षा दियो कि ये गलत कार्य है, इसको नहीं करना चाहिए। ये तरह से ये कार्य अभी तो शुरुए भेल छै, चलैत रहतै, ई रुके वाला काज थोड़े छै। सरकारों के प्रेशर रहै छै और ई सामाजिक कार्य छै, सबके सहयोग एहिमे भेटैके चाही। ई सेक्स रेशियो जे अफेक्टेड भऽ रहल छै ताहिमे ई फर्जी जे जाँच केंद्र सब छै अल्ट्रासोनोग्राफी के, जकर सबके कतेक हाथ छै एहिमे? चूँकि ओहिठामसँ लोकके ई मौका भेटै छै जे जाँच करा लिअ और अगर लड़की छै या फिर एहन किछु पता चलै छै तऽ तकरा एबॉर्शन करा। ई सेक्स रेशियो के जे ये तरह के डिविएशन भेलै, सेलेक्टिव सेक्स सिलेक्शन आ फिर ओकर बाद ओकर एबॉर्शन, मीन्स 3 संस्था छै, 3 पॉइंट पर हमरा सबके अटैक करैके छै। एक छै कि पोर्टेबल अल्ट्रासाउंड मशीन, जे अनरजिस्टर्ड इलीगल अल्ट्रासाउंड मशीन सब गाँव गाँव में लऽ कऽ बैसल छै, ओ घर घर जाके जाँच कऽ दै छै, या अज्ञानता के कारण से आबि कऽ लोक सब जाँचो करा लै छै। पुरुष प्रधान समाज में प्रेशर पर कोई महिला अपना से तो नहीं चाहते कि हमरा पता ई सब कयल जाय और ओकर गर्भके मतलब गिरा देल जाय, ई सब तऽ नहीं चाहते, बट छै हमरा सबके अज्ञानता के भी दूर करैके छै। तऽ हमरा सबके अटैक कऽ रहल छियै हमरा सब अल्ट्रासाउंड क्लिनिक पर, प्लस ओ डॉक्टर सब जे कि एबॉर्शन कऽ रहल छै, अनरजिस्टर्ड MTP कहै छै ओकरा, मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेगनेंसी, ओ नियम छै ओकर कि कौन कर सकता है, कहाँ कर सकता है, बट यहाँ तऽ गली गली में बैसल छै, खुलल छै एहन क्लिनिक, ओकरो पर हमरा सब एक्टिव एक्शन लऽ रहल छियै, तऽ ओकरो पर कंट्रोल करऽ पड़तै। आ तेसर बात कि हमरा सबके समुदाय के, मीडिया के हर तरफसँ सपोर्ट भेटबाक चाही हमरा सबके, कि हमरा सबके काजमे हमरा सबके सहयोग हेतै, तभी हमरा सब खूब बढ़िआँ से मधुबनी के हमरा सब बेटर सेक्स रेशियो हमरा सब अचीव कऽ सकै छी। ई जे छापामारी छै डॉक्टर, ताहिमे अहाँ सबके धमकी धमकी सेहो भेट रहल अइ, तऽ ओकर बारेमे की? निश्चित रूपसँ हमरा सबके छै एहन एहन रिपोर्ट। हमरा अंधराठाढ़ीके प्रभारीके धमकी भेटलै, खुटौनाके प्रभारीके धमकी भेटलै, राजनगरके एकटा LT छै ओकरो धमकी भेटलै, बट मानि लियौ कि रेसिस्टेंस तऽ भेटबे करतै, बट हमरा सब सुपीरियर्स के इन्फॉर्म कऽ देने छियै, सबके पता छै। आ ई धमकी से फेर रुकबै तब तऽ काज तब तऽ फेर अधूरा भऽ जेतै। हमरा सब काज अपन करैत रहबै, ओकरासँ कोइ अन्तर पड़तै नहि, हमरा सब काज करैत रहबै। ई झोला छाप डॉक्टर के जे बात अहाँ अखन कहलियै ताहिमे हमरो सबके बहुत रास न्यूज एना भेटल कि खजौली फेर झंझारपुर बहुत रास जगह से एहन न्यूज एलै जे ड्यूरिंग जखन ऑपरेशन होइ छनि तऽ ओहि समयमे जे छै माँके मृत्यु भऽ जा रहल छनि। तऽ एहि पर कतेक काज भऽ रहल छै? कियाकि बहुत जरूरी छै कि प्रॉपर लाइसेंस और प्रॉपर डिग्री लऽ कऽ केओ डॉक्टर के काज करै। अहाँके कही एक गत 11 महीना के अंदर में कम से कम 121 क्लिनिक के हमरा सब फाइन केलिए, 121। 14 अल्ट्रासाउंड सेंटर पर हमरा सब ओकरा बंद केलिए। 8 करीब 6-7 टा मशीन खुटौना या अन्य जगह में थाना में सीज छै। और ई सब अभी चलते अभियान चालू छै। बीच में मान लियौ 10 दिन छलै दुर्गा पूजा में रुकि गेलै, फिर अपन धावा दल बनल छै अनुमंडल स्तर पर। हमरा सब निश्चित रूपसँ झंझारपुरमे 2टा डेथ भऽ गेलै पिछला महीना। ओ प्राइवेट क्लिनिकमे झोला छाप डॉक्टर जकरा नहि छलै क्वालिफाइड सर्जन, ओ कम्पाउंडर ऑपरेशन कऽ देलकै, परसामे डेथ भऽ गेलै। एकटा क्लिनिकमे एबॉर्शनके समयमे खजौलीके बगलमे एकटा डेथ भेलै। तऽ ई सब संज्ञानमे छै, पुलिसमे केस अलगे भेल छै ओकरा पर। प्लस हमरो सबके पूरा इंक्वायर कऽ के और स्टेट के भी लेटर है कि आप लोग सतत इस पर छापामारी जारी रखिए और इसको कंट्रोल कीजिए। बहुत बहुत धन्यवाद। सुनलो अपने सब, और बहुत जरूरी है जे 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 बात डॉक्टर साहब कहलथि है सेक्स रेशियो वाला, कियाकि अगर कोनो जनरेशन के आगू लऽ जेबाक छै ताहि लए दुनू के रहनाइ बहुत जरूरी छै। अगर एहि तरहक फर्जी सेंटर सब रहते और एहि तरहक अगर फीमेल लड़की के एहि तरहसँ हत्या कयल जेतै और नहि जन्म देल जेतै तऽ फेर आगू आबऽ वाला जे समय छै ई बहुत शोचनीय विषय छै। और एहि पर काज जे छै से ई सब कऽ रहल छथि, जाँच लगातार चलि रहल छै, धमकी भले भेट रहल छै और जखन कोनो नीक काज करऽ जाइ छै इंसान तऽ धमकी जरूर भेटै छै, लेकिन ताहिसँ काज रुकबाक नहि चाही। कियाकि बहुत जरूरी छै कि प्रॉपर लाइसेंस और प्रॉपर जे गाइडेंस छै ताहिके तहत कोनो सेंटर खुले और ओहिमे जे डॉक्टर बैसै छथि तिनको लग प्रॉपर डिग्री रहबाक चाहियनि, कियाकि जनताके जानके विषय छियै। तऽ बनल रहो हमरा सब संग, फेर कोनो एहने डॉक्टर या एहने कोनो इंसान संगे बैसैत छी जाहिसँ हमरा सबके किछु जानऽ लए भेट सकै। ताबत धरि लए जय मिथिला।